हम नहेबै कनिया के, कनिया नहेतै हमरा। हम नहेबै कनिया के, हम नहेबै कनिया के, कनिया नहेतै हमरा। केने छियै बेड तैयार, खाली छै कमरा। केने छियै बेड तैयार, खाली छै क्या बात है कमरा। पतिदेव, आज बड़ी खुश मिजाज लग रहे ये हो। आइ तऽ भोरे से मूड बनेने रहियै कि पहिले अपना दुनू गोरा नहेबै आ तकर बाद हम जेबै, मतलब बेड पर जेबै, बुझलियै? अच्छा अच्छा। हाँ। तो कोनो देखियौ। बात नहीं है, जौन होगा तो राती में ना। हाँ। दिन में थोड़ी ना। अरे दिन राति की, जखन मन होतै तखनी होतै। के हम पति पत्नी छी, के सार बजत? आ देखियौ, एहन अभी समय है, अभी माय बाबू नहीं है, बुझलियै? तऽ दिनो में जो किल्ली लगा के ठुसल रहबै, कोई नहीं बुझतै। ओना देख रहल छियै, पहिले जे घुसल रहै छै तऽ बाबू आर बजे लगे कि की करै छा रे, निकल नहीं। हाँ। काम काज झूठे के पठा जात, ई काम है तऽ ऊ काम है। आ, कहली डार्लिंग, हाँ। आ, हमरो नहा दिअ ना हैं। जरूर जरूर जरूर। हाँ। पहले हमारा नहला। रुक कर। देखी देखी। हाँ। लगे है जेना अहाँ नहाबै छियै तऽ हमरा जेना बुझा कनकन्नी धऽ लै है। अच्छा। जते सनसनी छलै कही। ये रात रात से नहाते नहीं होगा, कैसे नहाते होगे मतलब? अरे हम तऽ रोजे नहाय छियै, लेकिन अहाँ जे नहा दै छियै तऽ बुझियौ हमर शरीर अंग अंग के क्लीन भऽ जाइ है। अच्छा। साफ भऽ जाइ है। वही ना, अब तो आपकी पत्नी जी है ना, हाँ। आराम से नहलाएंगे, बिल्कुल प्यार प्यार से। हम अहाँ के नहायब आ अहाँ हमरा नहायब। हाँ। ठीक है। लो। आराम आराम से, आराम आराम से। आराम से। हर चीज प्यार से न करते हैं। आ, ये प्यारे से तो हो है सब, तब ना तो प्यार मोहब्बत अपना आ, अपना दुनू के प्यार मोहब्बत देख के हमर जो दोस्त बहिन सब है से जरै है, जरै है कि करिकवा के एहन कनिया भेटल है दिल्ली कहाँ वाली। जरै? आहा हा हा, ये बड़ नीक लगे ये। हम कहाँ ले जा रहे हो, मतलब कहाँ लड़ते हो लोग? आ? उनका नसीब में नहीं है ऐसा पति। ए, इमरजेंसी एहन का बात है। एहन ओकरा कनिया नसीबो से नहि भेटतै, बुझलियै? अच्छा अच्छा। खोजलो से नहि भेटतै। आ ये देखै छियै हाँ। अपना के गांव घर में कि कोई ककरो घर वाली के नहाबे है? ना। अच्छा, ई घर वाली अपना से के नहाबे है? नहीं। आ हमरा दुनू का दोरा के अते प्रेम मोहब्बत चले है जो हम अहाँ के आ अहाँ हमरा। अरे तो मियाँ बीवी का प्यार ये है, देखिए, जलने वाला देखे जलता है। हाँ, ये हम तो कहै छियै जरे जरे तऽ भस्म भऽ जाय, बुझलियै? हाँ। भस्म जे भऽ जेतै रहै ना तब छलै ठीक, बुझलियै? साफे जे खत्म हो जाय। हम तऽ एहनो सोचै छियै कहियो के कि सब मरि जैतै सार सब, आ खाली हमही अहाँ रहिती। बाप रे, के की करैत रहै, जहाँ मन तहाँ जैती, बुझलियै? अरे दुनिया दुनिया पे आए वाला आदमी जिए ना देता है। देखियौ, हम एक बेर दिल्ली गेल रहियै, अहाँ सब तऽ उधरे छियै, एगो कोन दिन हुमच्चा वाला स्विमिंग पूल कहै है, हाँ। ताहिमे नहायमे हम नहेने रहियै, बड़ मन लगे। टेंशन नहि लिअ, बुझलियै? बहुत जल्दी फेर अहाँके हम उहें लऽ जायब, बुझलियै? आ तब ओहिमे नहायब छोटा छोटा कपड़ा पहिर के की। बिल्कुल। हियाँ देखियौ दबाव है, गाँव घर के लोग के कहते कि एना ओना करे है, बुझलियै? आ एते झाँपल तो पर करे छियै, के सार बजत हैं? कोई बोल सके है? ना। तब चल, बुझलियै? आ, देखियौ, जल्दी देखियौ, नहा के ये भऽ गेलै, ये भऽ गेलै। आज शॉपिंग करने चलेंगे। शॉपिंग? हाँ। ले जा, लऽ जा, टेंशन के कथी के है, चलो, बुझलियै? आब चल, भऽ गेलै ना? हमरो भऽ गेलै, अहाँके भऽ गेलै। अब जते बाहर में जाए दुनिया। हाँ। मियाँ बीबी राजी तक का करे काजी। अरे बदन जे छलै हमर गरम से नहा के भऽ गेलै नरम, आ जाइते मात्र कमरा में फिर भऽ जेतै गरम। टेंशन नहि लिअ, चलू, लाउ लाउ लाउ। अहाँ की याद रखब कि हमरो घर वाला भेटल है ये। हाँ। अरे ना, हम तो कहे ना कि पूरा दुनिया में ना हमारे घर में सबसे मस्त। बस बस, अब यह चाहे सेवा छियै। करता, हमसे इतना प्यार करता है। हाँ, ये प्यार मोहब्बत चलते रहते, दुनिया वाला जलते रहते आ प्यार मोहब्बत चलते रहते। आ ये पति पत्नी छियै तऽ हमरा ककरा से डर हो हैं? ना। ककरो से डरे वाला। हाँ, लवर रहतियै, गर्ल फ्रेंड बॉय फ्रेंड तऽ कनि डरो छलै की। आब हम अहाँ तऽ एहन रिश्ता में बनल छियै कि कोई नहि बोलत। ये हम कहू तऽ लंगो नहेबै एतऽ तऽ के बजत? कोई बजत? ना। अपन घर है। आ देखियौ, अंदरो में बाथरूमो में नहा सकै छी, लेकिन जे मजा छत पर है।